सुनै छी है? के के छै के तू तो शुक्र कर जे तोरा गाल में दांत कटल गा तो? कहीं आड़ में जे दांत हाँ भौजी ये केकर खेत छियै? खे हाँ बाप रे, साग जे देखै छी से हमरा जीव से हर हर पानि खसैया। नीक लागै छै खाइमे। सुनू ना। हाँ। दोसर केकरो होतै तऽ झगड़ा करतै ना। हाँ। हाँ? ए नहीं करतै, तोड़ि लिअ। सुनू ना, केना भागल जाइ छी अहाँ? बाप रे बाप, हम दिल्ली रहै छियै, हमरा ओ ओतऽ ने भैया कीन के आनै छै तऽ खाइ छियै। हाँ। आ न तऽ जते उजहिया से गाँव में लोग साग खाइ छै तते उजहिया से टाउन बाजार में नहीं भेटै छै, कीन के आनऽ पड़ै छै ओ कीन के। तब तोड़ि लिअ इएह में। सुनू ना, ककरो खेत छी तोड़ लै छी की? हाँ। अहाँ खाली ठाढ़ भऽ के देखब। ठीक छै, ठीक। जे कोई आयत तऽ हमरा अहाँ कहि देब। ठीक छै, हम कहि देब। की? हाँ। सुनू ना, इम्हर आउ, ओतऽ अहाँ ठाढ़ रहब आ हम तोड़ लै छी जल्दी जल्दी घोघ तान के। ठीक छै। हाँ। एतऽ आउ। वाह। देखै छियै। ये बाप नीक रे। लागै छै। गे साग देखै छी तऽ हमरा मोन होइया कि खूब नीक जकाँ हम रुकै छी, तोड़ि लिअ। आँय? हम रुकै छी आ तोड़ि लिअ। रुकू, देखैत रहू ना, एतै। अहूँ तोड़ू ना। तोड़ू ना हूँ ये। गे ना गे। गे कते नीक साग सब छी। सब रंग के तोड़ू, ठीक छै? हाँ। हाँ। आइए सुनू ना। हाँ। किछु जे आनले रहती राखल तऽ कते नीक रहलै। खोइछ में राखि लिअ। बाप रे। हैया लिअ। तोरू नीक जकाँ। आ साग करबै, भात करबै। हाँ। आ नीक जकाँ देवर भौजाइ खूब खायब। की? ठीक छै। आय, गरमे गरम साग भात। ही बाप रे बाप। के इम्हर आउ ना, इम्हर आउ ना। चतुर्थी रात के कनिया कोबरे में भ गेल भोर, नैनो से नहीं देखना कनिया कारी छत की गोर। बौआ हे। हाँ। केहन लगैया? नीक लागै छै। हाँ? तोरू ना। बाप रे बाप, परदेसियों से ना अखियां मिलाना, परदेसियों से ना अखियां मिलाना। बौआ रे। हाँ। देखियो बौआ रे, कहै छी छोटका भाई के याद पड़ि जाइ छै। ओतै ने दिल्लीए में ने छोला भटोरा बेचै छै। दिल्लीए में? हाँ। ये सुनू ना। हाँ। दोसर दोसर मनसा मौगी सब टकै छै, ओकर खेत नहि छै ना। ओकर खेत नहि छै ना, देखियौ ने। नहि, नहि छै। आँ? लाबू, लाबू, साग लाबू। बाप म्यागे, हम नहि बकरी चरेब गे म्या, हम नहि बकरी चरेब। हम सब नहिरा जे रहियै हाँ। तऽ सब सहेली मिलके जइयै, दोस्तिनी सब साग तोड़। आ तते नीक लगै बौआ। हाँ। जे की कहू, हम अपना बहिन से ना के बियाह करायब। हाँ। के भैया? सुनै छी है? के के छै के? रे बाप रे बाप। के छियै? ई की करल छै हमरा हमरा आलू में? बथुआ जे रखने छी हम हटिया पर 60 रुपए किलो बेचै छियै आ सबटा साग के रोज रोज तोड़ के इएह लऽ जाइया। आइ हम तोरा छोड़ब नहि रे। फेर हमरा बैस आलू धंगला। ना ना, आलू नहीं तोड़लियै आलू ना। कहाँ उखाड़लू? कल साग तोड़लियै। मालूम है, मालूम है, ई साग जे रखने छियै बथुआ 60 रुपए किलो हटिया पर बेचै छियै, बुझलियै कि नहि? अहाँके खाय ला नहि रखने छियै। ए, एहन एहन साग पर हमसब कुत्ता सब मुतवा दै छी। चलू। चलू कतऽ हे? हम नहि छोड़ब ओना अहाँके, बुझलियै कि नहि? ओकर दंड जुर्माना दिअ पड़त, एते उड़िया एते महंगा लाइन लगा ये के। ककरा खेत में कोन नहीं झाड़ा फिरै छै, या ककरा खेत में से साग कोन नहीं तोड़ छै, या ककरा खेत में से घास कोन नहीं धोचा धोची गढ़ैया जे हमरा से कोनो दंड जुर्माना ले। अहाँ झाड़ा फिरतियै तऽ हम कुछ नहि कहिती, अहाँ जे हमर साग तोड़लियै गा। जे बौआ, हाँ। कहै छी झाड़ा फिरतियै तऽ पहिने झोरे फिर लेले रहती तऽ साग तोड़तियै की? इएह में फायदा छै। हाँ। सुनू ना। हाँ। झाड़ा नहीं फेर लिया कहीं साग तोड़ ली। अकर जुर्माना अहाँ के दियैये पड़त। हाय जुर्माना कहीं भेलै साग? बिल्कुल है छै, नहीं तऽ हम पंचायती बैठेबै गाम में 10 आदमी के, बुझलियै कि ने? पंचायती की बुझाइए अहाँ के? ओना छोड़े वाला छी हम। देह में क्या भिड़े छी अहाँ? देह में एक तो ऊपर से साग चोरी आ फिर सीना जोरी। ना सीना जोरी नहीं करी, हैं? गलती भेल। चलू बौआ चलू चलू। ओ रामफल काका आबो तऽ चलल ना, चल पंचायती बैठबै छी हम 10 आदमी कखन के। माय गे, ई बुढ़वा एना नहीं मानऽ वाला छै। की चाहै छथिन से कह। आब अहाँ बुझलियै ने हमरा दिल के बात की कह चाहै छियै। देखियौ अखन हम अहाँ से की मांगब। हाँ। एकटा चुम्मे दऽ दिअ हमरा। क्या माय गे, गाँव घर के ससुर के ई चाल कहीं साग तोड़ लेली तऽ हमरा से चुम्मा मांगैया। काल्हि खन हमरा कहत कि चल हमरा संगे हत्था में सुती है। रुक बुढ़वा तू दै छियै। पंचायती बैठाब हम छोड़ब नहीं। रखू ना साग, रखू ना। हाँ रखने रहो। ओना नहीं छोड़ब हम अहाँ सबके। सुनू ना। हाँ। अहाँ नहीं बीच में आयब, कियाकि अहाँ के ना हाइड्रोसिल के ऑपरेशन भेल है, टिपुआ ओहो। हाँ बच के रहब। की कहलखिन ना? की कहलियै एकर जुर्माना दिअ पड़तौ। चुम्मा लेथिन? हाँ। तऽ हम चुम्मा ओना नहीं दै छियै। तब? चुम्मा हम पटक पटक के दै छियै। पटक पटक के? एकटा मांगलक तऽ 100 देली। अरे हाँ। 100? हाँ। एना कैली, एना कैली, एना कऽ के, एना कऽ के। अरे बा। आ तकरा बाद एना कऽ के आ तब एना चुम्मा दे। अरे बा रे, दांत काट ले, दांत काट ले रे। ए, दांत काट ले ला, दांत काट ले ला, बाप रे। ए, बचा, बाप रे। यार, बाप बा। गैया गैया। अरे बा, ई मौगी छले कि कुत्ता छले गे रे भाई जे? आई गैया, एक तो साग तोड़ लेला, चुम्मा मंगली तो दांत काट लेला। बाप रे बाप, सबटा आलूओ धंगा देलकै हमर। बाप रे, आब ककरो कहबै तऽ कहतै बुढ़वा केहन छ तू। ककरो कहबै नहि हम ई बात। अरे बा रे बा, अरे बा, दांत जे कटने है खुरपी से ना दांत छलै गे एकर। देख गैया गैया, ककरो नहि कहबै हम आई। बा रे बा। गैया गैया गैया, गई गई कते जोर से दांते काटि लेलक ई बौगी हमरा। बा बा। आँय? की केला कहै करै छ? की भेल? रो हमरा आलू में एकटा मौगी छलै अथी तोड़े साग, बुझली कि ने? हाँ। बथुआ साग रखने छै एहिमे। कहलियै गई साग तोड़े छ, जुर्माना लगतौ, दंड लगतौ। कहलकै कथी लेबह? कहलियै एगो चुम्मा दऽ दे ने। गाले में दाँते काटि लेलक रो। बाप रे, आब बूढ़ भऽ गेला, नाक लगले हन ने? आँय, उ तऽ शुक्र करे जे तोरा गाल में दाँत कटल गऽ। तऽ? कहीं आर में जे दाँत कटि लेतौ तब की हेतौ? एहने काम करै छ। हे, चल जा घर पर जा, कहने छै झूठे के, जाके इलाज कराब। गाल में कटल के करू। हाँ तो जा। अरे बाप, कहीं नहीं ककरो रे। बाप रे बाप, कहीं नहीं दे छोड़ा कहीं।